ककरा साथे घूमै छी गे? ए मौसा के लड़का है। अगे छौरी। देख लियो। के छला? मेरे गांव के लड़का है। तुम्हारे गांव का लड़का है? हाँ। छोटी गई में एकरा तऽ कतौ हम देखबे नहि करै छियै। ककरा देखलहुँ हँ? अयो बौआ, सुनू ना, हमर बेटी के देखलियै अहाँ? आ देखलहुँ हँ, ओतै छला दुनू एगो लड़का साथे छला बैस के बतियाइत उम्हर करैत। ए कोन लड़का साथे छलैये? आब से हम नहि चिन्हलहुँ, कहलकै हम पुछलियै के छै तऽ हमर मौसी के लड़का यऽ। गई में हमरा तऽ कोई बहिने नहि है, तऽ हमरा केना अहाँके बतेलक कि हमरा मौसी के लड़का यऽ? हम तऽ देखलहुँ हँ दुनू के बतियाइत घूमैत एतऽ मस्ती करैत देखलहुँ हँ सबके। यो बौआ, यो बौआ, यो जुलुम हो जेतै यो बौआ, यो चलू पहिले ओकरा देखै छी हम, चलू। आ नहि तऽ कहीं मुँह देखाबै लायक नहि रहब हम। चलू तहन हमरा बताबू कहाँ पर देखलियै हन अहाँ? की भेलो, केला नहि मिले आबै छली? वैसा है, आज के बाद मिले ना आबो, ठीक हो? ए छोड़ी गे, एगो चुम्मा दे ना गे। ना दो चुम्मा। केला? हँ, या या। या, रुकू। एतै यऽ। गई म्या, गई म्या, ये अरे एकरा छौड़ा, हँ, ओकरा ओकरा पहिने पकड़ू, ओएह ओएह है ना। ए भाई, ई तऽ सुन तऽ सुन ना, अरे सुन ना। लबर लुच्चा। ओएह ओएह। पहिले सुन ना, सुन ना, हमर बात सुन ना पहिले। गाँव के माय बहन भाई, बहिन हमर नहि बात भेलै। सुन ना, एक मिनट, सुन ना, सुन ना, सुन ना भाई, सुन ना, भाई, पहिले हमर बात सुन ना। ओकरा सुन हाथ ना, पकड़ू। अरे ए भाई, छौड़ी, छौड़ी, पहिले पहिले बात सुन ना, तोरा हमरा हम भेजै अरे छियौ की कि तोरा हम गुलछर्रा उड़बै ला भेजै छियौ? हैं? तोरा लाज शरम नहि भेलौ? रे भाई, पहिले बात सुन ना रे। हम तऽ सोचलियौ कि तोरा अच्छा घर में शादी करबौ। आब चल। कॉलेज के फ्रेंड है। कॉलेज के फ्रेंड है, तोरे फ्रेंड हो, तोरो फ्रेंड हो। हैं? कोई देखत टोला पड़ोसा के लोग तऽ हमरा की कहत? गाँव में ओना तऽ थू थू इहा थू इहा थू होइत हमरा रहै देखले हमरा। ओ नहि किछु बाजलै, ओ तऽ भागि गेल। इहा इहा सबसँ बड़का, ई सबसँ बड़का हिनका गलती है। बौआ, जानै छियै एगो बात? गाँव में क्यों नहीं अपना बेटी के पढ़े ला भेजे है, बुझलियै? हम एकरा पढ़े ला भेजे छियै कि नीक संस्कार नीक बुद्धि होतै, जे देखियौ ई की नाक कान कटबै ला हमरा लगल है से। आ हमरा कहै छथिन जे हमर मौसी के लड़का छै। मौसी के गेदा गेदा। बौआ, ई हमरा चैन से जिए नहि देत, मन होइए फांसी लगा के हमही मरि जाउ। हम के तोरा चैन से जिए देबै हमरा कि नहि चैन से जिए देबै? आँय, तऽ पढ़े ला आब हम बौआ कुछो नहि। हम तऽ सोचै छलियै नौकरी वाला लड़का उड़का खोजि के करबै, आब तऽ ई नाक कटाबै पर हमरा आतुल आयल है। आब जाइ छियै नेंगरा लुल्हा से कहूँ हम भसिया देबै। ओहन बियाह के कऽ की के करबै? ओहन की ओहन नहि करबै? करबै ने। मन मसोरि के हम रहि हँ, जायब। तऽ छोड़ि दियौ, रहऽ दियौ, चलू लऽ जाउ एकरा, पहिने घर पर लऽ जाउ। चल ई सब तऽ इज्जते घर पर प्रतिष्ठा सजाय डूबल करै गेलै छियौ ने। बेला जिया गे, बेला जिया गे, तोरा लाज नहि भेलौ गे निर्लजिया? आँय, माय बाप के तो नाक कान कटबऽ पर लगल छै। आँय, गाँवमे हमरा थू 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 होइ है। आँय।